बहुत भऽ गेलौ। आइ के बाद तोरा दुनू के एगो रुपैआ नहीं देबो खाए ला। हम जतऽ ड्यूटी करै छी ओते हम लऽ जाइ छी बॉर्डर पर, ओते पर हम दुनू प्राणी रहब, तू दुनू अपन ढेला फोड़ फोड़ खइया। चल लके चल जाते त पाई थोड़ी नहीं देते। गोर लगे छन बाबूजी, छोड़ दे। गोर लगे छी? गोर त तोहर हम पकड़ दै छी त गोर कथी लगे छी गै? हैं कथी गोर लगे छी? हैं आइ त दू टुकड़ा कइये टा देबो हम। हैं बाप रे बाप, देखै छी आब दहेज मांग के देबही बाप सा? बाप रे बाप, मारैत मारैत हाथ दुखा जाइया। गई गई भगवान कथी के बनेने छौ? पत्थर के, पत्थर के बनेने छौ? हैं बाप के फोन कर, my के फोन कर, दादा के फोन कर, खर खानदान जते छौ सबके फोन कर, बुझलही? लेकिन हमरा रुपैआ जे छै से एकदम टाइम से पहुँच जाके चाही। बड़ दिन भऽ गेलो। आ नहीं तऽ जेना पाई के जे छै से ब्याज होइ छै ने, चक्रवृद्धि ब्याज चलै छै, तहिना माइरो के चलै छै हमरा लग। हाँ ककरो एहि छापड़ में मारू। हाँ पूछलियै या? हाँ कथी कहलक? किछो नहीं, दऽ देत दऽ देत भाड़ा टारे वाला। हाँ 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 हाँ। सुन ना सुन ना, कर्जा नहीं ने मांगे छियै। बेटा हमर फौजी छै, ओकरा पोसऽ में पालऽ में पढ़ाई में लिखाई में नौकरी दियाबऽ में, मतलब समझही तऽ हमरा लाखों रुपया खर्चा, कितना लाख खर्चा भऽ गेलै। 10-10 ठाम इंटरव्यू में जाइ छलै, 20-20 ठाम जाइ छलैया, हजार हजार 50 जगह से तऽ बियाह के बातचीत भेलै, जाहिमे की मती तोहर बाप मारि देलकौ, जेतबा पाई पर हम कऽ लेली, ओहू में से जे सकारल छौ से नहीं दऽ रहल छौ। अगे अहाँ तऽ के औरत छी, अहाँ तऽ कम से कम समझ सकै छियै। माय सुन लेली ना ये तोहर भाई होतौ पंजाब आ लुधियाना कमाई के बड़ा पे बेचैत होतौ पता। बुढ़वा तो नहीं बात बीच में, तोरा तोरा कहै छियौ टुक टुक नहीं बाजल कर हमरा बीच में। हाँ लुधियाना दिल्ली कमाई होतौ, बर्फ डुग डुगी बजा के बेचैत होता, तो तोहर my बाप कहैत होतौ हमरा 5 लाख चाही। आँ एक एक पाई नहीं नहीं होता। आगे हमर बेटा जानै छै एकटा फौजी छी, बुझले? पाई कौड़ी के साथ साथ ओकर इमेज देखै छै, दुनिया सलाम करै छै ओकरा, किया कि ओ धरती माता के रक्षा करै छै, भारत माता के रक्षा करै छै। तोरा की बुझाइ छै गे? तोहर बियाह भऽ गेलौ सेहे बहुत बुझ हमरा बेटा से, न तऽ तोरा हम सोचली चल कोनो बात नहीं, घेघ नहीं लटकल छी की कारिया गोर तऽ भगवाने छथिन तऽ राख लेलियो, कम से कम जे बात छै से तऽ दऽ दे। तोरा से थोड़े बियाह केलहुँ बेटा के, हम तऽ रुपैआ दुआरे बियाह, तोरा कहलकै सुन्दर कन्या के तऽ उझिल के दैत रहल कोनो बहुत पोता पोती, किया नहीं देतै बेटा हमर आर्मी में? हाँ हमरा बेटा के नहीं देतै तऽ जकर बेटा बड़ा बेटी छी सम्पापड़ी बेटी तकरा देतै। घर में औरत के हां मान सम्मान नै छै, और भी रहने के कोन फायदा? तोरा अच्छा सुन ले ना, आरो तो ले ले पीट तोहर ना ना नहीं है तो नहीं ना ना डाल पर हैं लास्ट में कह रहल छियौ, जल्दी कर फोन कर, कहीं कतऽ से कर्जो में कर्जो महाजन लेके पाई पठतौ। पाई छोड़ दै छी नहीं कहै छै। हाँ जे हल्ला करै छौ से बेसी हल्ला नहीं करऽ दही, अगल बगल के लोग सब जे सुनि लेतौ। मनसा तो तऽ ओकरा कुत्ता बिलाइ जकाँ दौड़ा दौड़ा मारबै तऽ चिचियतै नहीं, मुँह जात जात के मारबही ने ओकर दिमाग अपने ठिकाना लागि जेतै, बुझले? नहीं ठीके कहली, जल्दी कर जल्दी, तो ही इलाज कर। हाँ हमरा बुते नहीं हेतौ। बाहर जाइ छियै, कते दिनसँ समाद भेजै छलै जे अबै लए नहि गेलियै हम, जाकऽ भेंट कऽ। सुनू हमहूँ तऽ अहें लग जाइ छलहुँ। हमरा लग? हाँ। कोन काम छलै हमरा? कोन काम भूलि गेलियै? हे रे बा की भूलि गेलियै? जे मुसीबत में रहियै, हॉस्पिटल जाइ छी आ 5000 टका जे लेलियै हमरा से, हाँ। ओ कहिया रिटर्न करबै? अरे तऽ कहिया रिटर्न करबै तऽ उ तऽ 4 दिन आबि कऽ बजने रहियै हमरा दरवाजा पर, तऽ कहने रहियन कि नहि। अहाँ भूलि जाइ छियै, एखने कहै छियै। जा त कथी कहिए त ओहि दिन कहबे केलियन सब दिन ओकर रामायण कथा हम नहीं नहीं हम रोज रोज ताके रखल हम तोरा पर जाओ। हम सब नहीं गांव में लोग के लै छियै। लै त छियै लेकिन दै कहां जानै छियै अहाँ जे लै छियै त अहाँ द जानै छियै लोग के अपन टका हम के रखने छियै हम के रखने कोन रखने छियै। दिन देखै छियै फेकना काका संगे लोहा लड़ाई होइत रहे लोहा लड़ाई होत अहाँ ले लिअ हम हुनका से लेला हम जेबै हुनका से हम अपन पाइ कहाँ कहै छी लेला हम हुनका से लिअब त कते दिन भ गेल ब्याज दो चक्रवृद्धि ब्याज जोड़ देब अहाँ के। अच्छा ब्याज ब्याज देब जोड़ के त लड़ो बैठ के तब लड़ो बैठ के दौड़ दौड़ के घर बजा छै अखन तक अहाँ के देख मन न करे पैसा दौड़ के खाली ई कोई तरीका है ना खरा तरीका हम जत जत जाइयो नहीं मौका मिलत की साथी करे काली दीदी पैसा ले से घर पहुंचा दियो नहीं तो ला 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 हो हो बुढ़वा हो सुना सुना देखे में तो बड़ा लगे छा कि शरीफ टाइप के एकदम बड़ा शुद्ध आदमी अपना पुतोह के जे मारे सकन को शर्म नहीं होय है हैं अरे हैं कारी कर लुठवा पहले त भाषा के सुधार ले है बुढ़वा एमे बुढ़वा बुढ़वा जे करै छै कथि कहे बाबा गोर लगै छी त बाबा गोर नहीं लगै छी त से नहीं कभी त कथि करे लेकिन स्टाइल चलन हते नहीं लगै छी। दोसर बात हैं हम अपना पुतोह के गर्दन काटि दिए माथ छील दिए या पीटिए मारिए। हाँ तोरा घर में किछ मांगे ला जाइ छियो? हमरा घर में किया मांगबा? हमरा घर में से डर नहीं होय। हाँ हम ई कहै छै कि अपना पुतोह के जे मारे छै कुछ भाव जेते त फसबे हम आर न हो गांव के आदमी नहीं फसबे हम त नहीं नहीं मार देबै तोरा फसा देबो। हाँ नहीं नहीं हम मार देबै तोरा तोरा जे करऽ के हेतौ ना से कऽ लिहा। हाँ जो पूरा गाम वाला के कहिए सेहो देख ले छियै जोला कहिए भागला कि नहि भागला। जाइ छियै भेंट कऽ अबै छी कते दिन से कहै छलै जे किया ना आबै छै देखै छी जा कऽ कनिया करै छी नहि किछु करै छी बेटा मधुआल कैला छी की भेल हैं कथी भेला कहू न बैठथिन न हम तऽ बैसते छी की भेला नहीं किछु मंगला बुआ फोन तर कऽ बात तात कथी ले से कई तरह बात तो बर्दाश्तो करती रहे बुझती रहे चल बाहर भीतर छै तऽ मरद कोनो बात सुनै छै तऽ बात कहै तऽ की भेला कथी कानै छी नहि कानू चुप भऽ जाउ। ऐसा नीक तऽ भीख मंगा हाथ धरा दिते हमर माय बाप तऽ हमरा संतुष्ट होइते रहे लेकिन नौकरी तऽ भीख मांगे जाइ छी आ ई कटोरा देलक भीख मांगला दुख होइए घर में आ एहि घर में दुख होइए अहाँके। देखी त एना किया बाजऽ लगल ना अहाँ जे दोसर ओतऽ चौका लगा के बैस के आ दोसर के पुतोह के फदका सिखबै छियै ककरो घर में आग लगबै छी तऽ नीक काज करै छियै। घर में आग लगबै के की भेलै? जाहि घर में सास ससुर नहि रहतै तऽ पुतोह लऽ केला जेतै चबूतरा बैसाबऽ लोक चबूतरा किया ने बैठे अहाँ बैठबै छियै तऽ बड़ नीक हम बैठलियै तऽ बड़ खराब। ककरा पुतोह के मांग में राख हौसा गेल छलियै ककरा बेटी के रोए करऽ गेल छलियै आब अनका के हम ना ककरो दुआरी पर थूक पका जाइ छियै गाड़ि दियौ बुझलियै हमरा पुतोह के सिखेबै ना कम काज करू कथी सिखाबै अंगना में थूक लगा जाइ छी हम हमरा अंगना में अहाँ नहि करू अहूँ अंगना में थूक लगा एली हन कतै समाज पठबै छला ताहि दुआरे एली देखैत रहत जे हम सब ना त एली गाँव में कि साफ से घर से फुर्सत चुनली बे चुगली त तू छे नहीं कहै छै नारद मुनि जकाँ ओकर झगड़ा ओकर झगड़ा ककरा साग भरि नून भरलै ककरा मार के जल में नून पड़लै से पता करैत रहै छै लोक बारतो या हमर की बारत हम भर गाँव के भर पटापटी के बार देबै हमर रह रह तोरा जका तोरा जका तोरा जका भीख मांगै छी ये हम तोरा जका भीख मांगै छी देखै छै चोरबा छिनरबा बेटा जन्मल छी हमरा बेटा जका चोरबा छिनरबा बेटा हमरा जका गे जे घर में खा लै छै आ बेटा चलै छै शान से बेटा चलै छै शान से अपना लगे एगो गाजा पियै छै एगो जुआ खेलै छै एगो जुआ खेलै छै एगो गाजा पियै छै जुआ खेलतो तोहर देखै जाओ एक चाची औलाद पैदा केने छै जो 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 कुत्ता जो पैदा केने छै औलाद पैदा तोरा कहने तोरा कहने तोरा कहने भागा ना त सौ तीन कहि के भाई बा कटी बापा कटी भातरा चिबौनी कहि के सात पुरखा के मुंह में हेक देबो गे। इम्हर इम्हर दादी के जे सिखबै छलबै तोरा दादी की की कहै छलू से कहना। हम अंगना में नहीं रहै छी त तू अपना दादी के आ नानी के बजा लै छै आ मौगी सब हमरा अंगना में पंचैती करत गे हमरा अंगना में पंचैती कर तोरा जबरदस्त सुनत हिनके खोजै छलियन हम बुझलखिन अंगनो गेल छलियन अंगना गेलियन एगो चीज कहत कोनो चीज जे होइ छै गाँव घरमे त तऽ जाकऽ कहै छथिन लोकके मोछ फहरा कऽ बुझलखिन जे हम बड़का कहबैका छी। आ अखन जे गेलियै ने अङ्गनामे एक राति कनियाके तऽ हिनका समाद पठेने पठबै छलै जे कनि आबो तऽ भेँट कऽ लौथ। गेलियै एक राति बैठबे केलियै हन सीधे आ ताहि हिनकर बुढ़िया ललिया जे छन से हमरा 100 गारि पढ़लक आ बात कथा कहलक से बड़ नीक काम केलकै हन। से पहिले कहौ तऽ पुतोहके मारै पीटै छथिन हिनकर अपन छन ना, आ तहू लए समाजक लोक कहबे करतन। आ ताहि खातिर बुढ़िया जे हमरा से लड़लै हन, हम कनिया लगमे सिर्फ एक बैठबे केलियै, हम कुछ कहबो नहि हमर केलियै। कनिया जे छै ओना झगड़ा तगड़ा नहि करै छै, झगड़ा करै छै तऽ हमरा अपने आप देखाई दऽ दै छै, ओकर मुँह कान सबटा फूटल रहै छै। अच्छा। हाँ, तऽ तोहर तऽ मुँह कान फूटल नहि छौ, हमर मुँह कान तऽ फूटल हमर नहि। कनिया केना झगड़ा केने हेता? मुँह ओ तऽ कान सीधे गारि नहि पढ़ल छै आ छलै, चीर दै छै। आ जकरा चीर दै छै तऽ ओकरा ओदार दै छै, से नहि पता तारे है? के जे आ, हमरा चपड़ा सन दै छै घरमे बहू के, जाइ छै, आ? ताक झाँक रे। हे, ताक झाँक करै लए हम जाइ है। पुतोहु के अहाँ सब जरा- बेसी ककरो घरमे कोइ ताक झाँक हे, करै तऽ छै। सुनऽ ने, आ? हम अपना पुतोहु के जरा दिए, मारि दिए, किछु जरा करिए। दिए, हमर मारि बेटा के कनिया छै, हमर पुतोहु छै, हमर घरवाली के पुतोहु छै। तोरा अच्छा। कलेज किया फटै हमरा छौ? किया करे फटत करे तऽ फटैया अहाँ के मारै समानी के छथिन। चुड़िया ना। भागला जखन कि ओकर नहि बाप भागला? आयत आ हैं? पकड़ कऽ थुरत आ ये जेल मे एक देत, बेर तखन सुना ना, बुझबै के जे होइ छै हेतै से। देखल जेतै। बुझलियै? आब नहि जइह, नहि तऽ जाइ छै सिखा देबै। और सिखा जे दिअ, एतै कनि ना, सिखा कऽ कथी हँ, भऽ तऽ जायत? गरम आँय? मार दे ए, पर तऽ झेल जेतै। हमरा गरम मार दे, गरम पानि कऽ कऽ भात कऽ लेब, एक हंडिया देह पर सौंसे बहू के उठा लेब, तऽ घरमे बहू के काल के सम्हारि लिअ, से चुगल कहै नहि खोर छी। कही चुगला के। बुढ़बा तऽ तू छै। धरती सुनहरी अंबर नीला हो, धरती सुनहरी अंबर। बताब आते हो अंधियो। ओ चाचा सुना, ओ ई ललिया ने हा, हाँ ललिया ओकर पुतोहु बुझला, ई जे है हमर माय गेल छै तऽ हमरा मायो के गाड़ी देलकै। आ ई दाँत वाली है चुगली काकी, चुगली काकी, ओहो हाँ। गेल छलै, ओकरो गाड़ी से उधेन देलकै। कथी लए गाड़ी देलकै ओकरा? अरे ओ पुतोहु के मारे पीटे है, वएह बात कहलकै केना किया करै छियै, कनी ठीक ठाक से रखियौ ओहि लए। ओकर बेटा तऽ अथी फौजी में छै। हाँ हो, बाप रे, ओकर बाप, बेटा एते संस्कारी उ लड़का है जे नौकरी भऽ गेलै, सब कुछ भेला के बादो जे है से पुतोहु के दशा कऽ रहल है। हाँ, बुझौ दिन राति सुते नहि देता, चाय चाय करता, बुझौ भरि राति झगड़े करैत रहै, मारिते रहै ओकरा। हाँ, ई बात तऽ ठीक नहि भेलै। इएह कहलियै हन जे कनि कुछ ओकरा सुधार में सुधार करे के, बुझला? अच्छा ठीक छै, हम मिलै छियौ। बाप रे, जकरा मुँह नहि कान हैं से हमरा कहत हैं? अच्छा अच्छा, आहाहाहा। पहिने से व्यवस्था भऽ गेल छै, आब तऽ हमरा किछु नहि करऽ पड़तै, खाली लाठी चलबऽ पड़तै। ई कह दियौ, हैं? पूरा गाम में सबके कि हमरा जे सास ससुर मिल कऽ मारैया, हैं? गई गई मरि जो ना, बेटा तऽ हमर फौज में छै, कहबै कतौ पता नहि छोड़ि कऽ भागि गेलौ, तोरा से नीक घरवाला भेटल हेतै, भागि गेलै। हाँ, आ बेटा के दोसर बियाह कऽ देबै। मरि जो, मरि जो, हाँ? हैं? हैं? हमरा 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 कहत, हैं? बाप रे बाप, हैं? जा जा, दांत वाली हुआ, आँख वाली हुआ। हाँ, हमरा माथा घूमऽ लागल है धान पीटैत पीटैत, तऽ चलि गेलियै कहीं हम बार्निश घोर के पिए। अहाँ के तब तक मसाज करै छी की? सुनू ना, ओ दांत वाली नहि छा? हाँ। बाप रे बाप, जेना होइ छलै कि ओकरे कोखिसँ जनमल छै ई, हैं? हमरा कहै छल कक्का, पहिने कक्का कहलक, आ तब कहैया आ पुतोहु के जे मारै छथिन। ओ अपना ससुरो के कक्का कहै छै। हैं? ससुरो के। पता नहि संयो के कक्के कहै छथिन। हैं? कहू तऽ, कहू हम। की छलै ओ बहक पता से न पहिने बाज रे, हमरा मिरचाइ देबे एकरे लागल। दिया कहै छल जे मारै छियै से लाज नहि होइया, हैं? कहू तऽ बेटा के पता चलतै तऽ ए कहलकै जे दे दे दे। मन लगै छौ? हैं? ओहन ओहन मौगी, जब तक तू कहलही ने तब तक तू घर के फटका जानलै केना? हमरा ओही दिन शक रहे, हम तऽ गलती कैली ना, तऽ अंगने में पटक पटक ओकरा धोती लगा देने थी, पकड़ लै छै। एना नहि होतौ, एना नहि होतौ। देखी दुइएटा छौ, हाँ, या तऽ तू अपने कही जे हम नहि रहब घर में, हाँ, चलि आ जो। तो चलि जो, हाँ, जिंदगी बचि जेतौ, हाँ, आ नहि तऽ जे अहाँ कहै छियै से मानि लो। हाँ, बस। बाप भाई के फोन कर। हाँ। बुझले? हाँ। आ कही जे हमर बचल खोचल छी से लके चलि एतौ की। हां नहीं सुनाई दै छौ? कान उखड़ लियो, कान उखड़ लियो गई, कान उखड़ लियो, नहीं सुनाई दै छौ? हाय ओला नहीं नहीं सुनाई दै छौ तोरा? चलो ऐ की चल छोड़ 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 बाबू की की करै छथि? पगला गेला कि तोहर दिमाग में खराब भ गेल? अखन त नहीं आबै वाला छै। हां बौआ चल एक फौजी वाला के my बाप हो के तू ओकरा पत्नी के साथ ये अथी कर छ, लाश रबे कथी नहीं होइया। करे गुस्सा आबि गेल छले, गारि पढ़ देने छल। अच्छा गारि पढ़ देलकै। हां आहा अहाँ के त कम से कम सोचे के चाहिए, एको बेर कहे के चाहिए फोन क के जेहन दिन हेराय त हमरा साथ बीत रहल है। तोरा सबके कारण, तोरा सबके कारण 1 रुपया हम एकरा नहीं बेचारी के भेजबै छलियै वहां से, सबटा रुपया तोरा दुनू के खाता में भेज छल के दुनू ऐ समझ करिया छर मर करिया। अब तकर सजा तू ही दर रहल छ। काय करल अहाँ के? ए गाइडे न पढ़ल के नहीं मारियो, ए तब मारल मारलिए। हां बाकी पैसा मनसा के मांगे छलिए? हमें मांगे छलिए कि तो मांगे छलिए? बस बहुत भ गेलौ। आइ के बाद तोरा दुनू के 1 रुपया नहीं देबो खाय ला। हम जता ड्यूटी करै छी ओते हम ल जाइ छी बॉर्डर पर, ओते पर हम दुनू प्राणी रहब, तू दुनू अपन ढेला फर फर खइया। चल लके चल जाते त पाई थोड़ी नहीं देते। सुन ना बाबा, सुन ना, गलती भेलै, गलती भेलै। कोनो कोनो मौगी सब चढ़ा बढ़ा देने छल कि पुतोह देखऽ में नीक नहीं है, जैसा करना हो रहे दहेज वाला पाई से नहीं देलक। तू दहेज लके कथी करती घी में? हमरा ओते सैलरी मिले, तू हमरा कहिते एक बेर 50,000 रुपया हम तोरा दऽ दितियौ। घर द्वार बना नहीं होतो त हम ऋण उठा के तोरा दितियौ। अब जे भेलै से भेलै, हमरा माफ कर दिए, हमरा दुनू प्राणी के आब एहन कहियो नहीं होत। चल चल बेटा, गलती भ जाइ छै ककरो, बेटा गलती हो। हिनका सबके हाथ माफी मांगे वाला ने आशीर्वाद देले छै, माफी त हमरा मांगे के चाही। हमर बाप रुपया नहीं देलकै तें नहीं खातिर ते हमरा दशा केलकै। देखियो पाई रुपया कोनो चीज छै, हमर सबके मती मारल गेल छलियै। चलू घर चल, चल घर चल, चल बुआ घर चल।